उफ बाप रे बाप, हे कतऽ गेलियै? हाँ। दूध चाय ताय हबे तऽ लाउ। चाय लेबै? हाँ लाउ ने, माथा दुखाइ हो दादा, की कहू, लाबै छी। दिमाग खराब भऽ गेल। भरि गाँव घुमि एलियै आ केकरो बैल नहीं खाली, सब अपना अपना दौनी में लगल है। देख बड़ गर्मियो है। कथी करै छी अहाँ घरमे एते गरममे? तऽ की कहू यौ, एते गर्मी है तो भीतर में गैसे में चाय बना लेली की। गैस में अहाँके तऽ की कहू, एते गर्मी है तो कथी के पसीना पसीना भऽ जाइ छै, चूल्ही बारली की मन खराब भऽ एको गो बैल न भेल। की कही आब रहो, अब कथी करबै, आब ओ नहीं। ये चाय केना लगैया? केना लगै चाय? अरुआइल जकाँ लगैया। गे माय गे, चाय केना अरुआ अरुआ जेतै? हमरा वो नहीं लगैया बाउ। ये चिन्नी न दे बट। गे माय गे, चिन्नी ना छै। जा हो दादा, हम तऽ चीनी राखल बिसरि गेल हमरा। हम वही दुआरे कहै छी कि चाय अरुआइल जकाँ लगैया। ये रुक, हम चीनी लेने अबै छी। लऽ के आउ। माँ खराबी मौगी के कतऽ रहै छै, ध्यान न रहै छै। कते टाइम लगबी बाक, सेराइयो जत ताले पिए लै छी केहनो कऽ के। दिमाग खराब हो ले घर लो। घोरि लू, कथी घोरि लू, पी लेली आब। जा। लाउ लाउ। केना मतलब एते जल्दी केना पी लेलियै? हम खोजते छली। जा ऊपर से केना खैलियै चीनी? भीतरे में सार के मिला दै छियै। रुको, हम जाइ छी कनी सामान सब ओरियाबै के। सार चीनी तऽ खा लेलियै, एहि चाय में मिलतै केना? पेट में सार एके जगह जमा भऽ जेतै। कोन कतारी छै? ओ बीचे में है, खड़क गेल। केना मिलै ई हम? जा, कथी भेलै यौ? ए जा गे my गे, कथी अहाँ कसरत करी? जा अरे। आ, चुप रह अभी, अभी चुप। आया, चोट लागली। कथी भेलै यौ? जा जा यौ, कथी करै छी अहाँ? चुप न, चुप न। कथी भेलै? आ, मिला रहल छियै। गे my गे, कथी मिला रहल छी अहाँ? गे my गे, गे देख देख देख, जा मेरे के चले एलै के यौ? चुप न, मिला रहल छी। गे my गे, बैंक जकाँ केना कूदै छियै? सुनू ने, ठाढ़ू ने। कथी भेल अब? काल्हि के है, रुकू ना। कैला हिले डोले छी आयो? बाहु बाहु। गे my गे, एकरा भूत उत न चढ़ गेलै? आय, रुकू ना। गोसाई तोसाई नहि चलि एलियौ? नहीं, ये मिला रहल छियै। गे my गे, मिला रहल छी, पागल भऽ गेलियै बौआ ये। ओ ना कने एमरा। अरे तोरी कथी भए गेलै? देखो ने, ई पागल जकाँ अरे करै केना भए गोसाई गेलै? की? अरे तोरी सार तोरा कथी होइ छौ रे? कथी अरे भेलै? तऽ कहै छलै ने, भौजी पागल भऽ गेलै, छटपटा दिमाग रहल नहीं छै। है। भेलै कथी? ए, हमरा कथी होइ? तो ये ना केला पागल जकाँ बैंक जकाँ उछलै छी अहाँ। अरे कथी भए गेलौ? हमरा तऽ डरो भऽ गेलै। अलुआ भेलै, अलुआ भेलै। हाँ? पूरा गांव के हल्ला कर। आँ? आगे छटपटा भेलै रहल कथी छलौ। से कहू ने तऽ। हे, कथी होइ छै हमरा? तऽ ई कथी एना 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 ए कथी करै? पागल, जे चाय जे देले है तू बिना चीनी के, हाँ। आ चाय पहले पी लेलिए आ चीनी बाद में पी लिए, हाँ। खैलिए, उ चीनी छली एके जगह रह गेल, वही चीनी के छली हम मिलबी तऽ भूत लागि गेलै, तऽ मिर्गी भऽ गेलै, तऽ आबा हो, ई हो, अलुआ हो। ओ तऽ कहऽ पड़ै छै ने तऽ। हे, कथी कहै पड़ै छै? हीरो बने बनबे कथी कहबी रे हमरा? कथी जाओ जाओ बुआ, जाओ, भाग ले। अच्छा लिअ जाइ छी। हेते हेते। करू अपनो। केहन पागल आदमी छै अहाँके, दिमाग नहीं है? हे भगवान, कते बड़का मूर्ख है। ओना कहू चीनी मिललै? ए तऽ केना मिली है चीनी? की तऽ चाये में मिलाबऽ पड़ी आ भीतरे जाए तऽ अपने मिल जाए है। तऽ उ अहाँके गलती है ना, अहाँके गलती। अहाँ पहले दीदी ने हमरा चाय में मिला के। के कहने छलै हबर हबर सुराइक लिए ला आ चाय के के? अहाँके कहने छलै कि चाय में चीनी नहीं देबै? आ हाले हाले अहाँ के लिए तो अहाँ कहै छी हमर चीनी हेरा गेल है मजबूरन हमरा मिलाबे पड़ल है पेट में। तो ला के देलिए ने चीनी। तो हम मिलेली है चीनी। तू ओना थोड़ी ने मिलाबी है। तो केना मिलाबी है? गिलास में था के मिलाबी है। ए त गिलास में चाय रहू के चाही ना, देखै छियै तो धली। हबर हबर सुनाइ ले लिए। आई लाइक यहाँ के लेट भ गेल तैला। गे माँ गे कोई देखबो करती त कथी मिर्गी तिर्गी चल आइल। आ कोन सार कहत हमरा मिर्गी आ गेल? मिर्गी आती हमरा दुश्मन के। हम कहलिए अहाँ के त वही पर पीत लहर जाइए त कहै छी पीत लहर जाइए। त पीत लहरी त पीत लहरी माथा रहल दुखाय आ चीनी चाय रहल ओहिना से अरुआई जका लगित खटाइन खटाइन। मजबूर ने हम चीनी के मिला ली पेट में। जो आज के बाद ना हाँ। अहाँ चाय नहीं पियो। ए एकरे कहला से चाय न पीते। अहाँ घर में एहन कैलिए तो ठीक है, आ कहूँ बाहर चाय के दुकान में चाय वाली चीनी दियाला बिसर गेला, आ चीनी मांग के जे बाद में एना एना करबै हाँ। तो की कहतै? ए कथी कहते हमरा पुलिस से पकड़ा देते। कथी कहतै हाफ माइंड है। ये कौन सार कहत हाफ माइंड? कौन चाय वाली गे गिलास के शीशा फोड़ देबै हम। ओतने करबै ना तो जो जा बेसी मुंह ना लगो हमरा। ना, जाइ छी हम। मालूम है आप पूरे है सब पच गेले सब मिल गेले। की ना अच्छा ठीक है सुनू ना आ जाओ हम अबै छी बैल खोलने दौनी करे के है। ओ त कनी बढ़िया से करब दौनी के चक्कर में मिर्गी जका नहीं करे लग फेर। ये यहू मौके के जरा है छी ना। बहुत अल्टर आदमी है बा।